ये वाला दिखने में अच्छा लग रहा है। और ई भऽ गेल गेट, ई भऽ गेल नारियल के गाछ। एखन जे छै से रातिके टाइम, एखन रिजॉर्टसँ घुमै लए एलियै। वॉकिंग डिस्टेंस 1 मिनट पर छै ई बीच, तऽ एतै घुमै लए एलियै। तऽ ई अहाँ सबके देखबै छी बीच। देखियौ, सामनेसँ, फ्रंटसँ देखियौ, कते सुन्दर लागि रहल छै से। देखियौ, सामनेसँ ई गेट छै घुसैवला एकटा, ई साइडसँ गेट छै, ठीक छै। एहि साइड तऽ ककरो मैरेज छै, ठीक छै, तऽ पूरा बीच पर एतऽसँ लोक सब बियाह करै छै। आओर ई भऽ गेल गेट, देख सकै छी। एतऽ छै 56th International Film Festival India, देख सकै छियै। आओर लाइट देखियौ, कते बाँसके एना सेट केने छै ने कि ई बाँस छै, एहिपर लाइट पड़ि रहल छै ने, तऽ एते सुन्दर लागि रहल छै ने। आओर अन्दर जाके अहाँ सबके देखबै छी। ई गेट छै, एंट्री गेट, ठीक छै। आओर एतऽ जे भी इवेंट हेतै ने, ओहिमे इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल गोवाके लेल एकटा बेहतरीन ऑप्शन छै। मतलब गोवाके टूरिज्मके लेल बहुत पैघ अपॉर्चुनिटी छै। टोटल 81 टा देशसँ लोकसभ आबै छै एतऽ। तऽ ओहिके लेल जे छै से एतऽ ई फेस्टिवल मनायल जाइ छै, हर साल नवम्बरमे मनायल जाइ छै। तऽ जे फिल्मसँ रिलेटेड लोकसभ छै, जे कनि मनि अथी करै छै, मानि लिअ फिल्म विल्म पर काज करै छै किछु किछु, तऽ ओसभ एतऽ आबि सकैए। देखियौ, एतऽ हम देखै छी नारियल गाछ सबके, देखियौ केना सजायल गेल छै, ठीक छै। आओर अहाँ सबके देखबै छी, एतऽ देखियौ कुर्सी छै, ठीक छै। ओहि कुर्सी पर बैस कऽ अगर वीडियो या किछु बनेबाक छै, देख सकै छियै। ई स्टेज छै, स्टेज जे छै से स्टेज देख सकै छियै, ई जबरदस्त छै। एतऽ किछु लॉन्चिंग इवेंट छै, तो इफी के जे छै से लागल छै, म्यूजिक लागल छै। आओर ई देखियौ अहाँ सब, ई गाछ सब यार एते सुन्दर लागि रहल छै ने। ई वाला देखियौ, ई जे सेट छै, बेहतरीन सेट छै, देख सकै छियै। तो इफी के लागल छै आओर फ्लावर्स बहुत सुन्दर लागि रहल छै देखैमे। आओर एतौ किछु इवेंट होय वाला छै, I don't know की हेतै। भैया, यहाँ पे कौन सा इवेंट होने वाला है? यहाँ पे कौन सा इवेंट होने वाला है? कुछ यहाँ पे क्या होगा मतलब? ये फोटो के लिए है। अच्छा, सिर्फ फोटो के लिए। अच्छा, ई फोटोके लेल छै, देख सकै छियै। आओर एहि साइड देखियौ, अहाँके सबसँ बेस्ट चीज तऽ हमसब एहि साइड देखबै छी। मतलब एते बढ़िआँ चीज छै ने, एहि साइड हम अहाँके देखबै छी। अहाँ सबके एते बढ़िआँ चीज छै। देखियौ, ई भऽ गेल नारियलके गाछ। आओर देखियौ, एहिमे बैस कऽ ने आरामसँ अहाँ ड्रिंक कऽ सकै छी या बैस सकै छी। तऽ ओहिके लेल छै। ई एक लाइनसँ बनल छै हर जगह। देखियौ, एहिठुमा सेहो छै आओर सामने छै समुद्र। ओ देखियौ, ई पूरा समुद्र छै, सागर, विशाल महासागर, अरब सागर जकरा कहि सकै छियै, ई छै। ई बीच भऽ गेल, समुद्रके बीच। आओर ई जे छै से डिजाइन बनायल छै, जतऽ वीडियो लोक सब बना सकैए, ठीक छै। आओर ई देखबै छी, ई अहाँके ड्रिंक करैके लेल सबके बनायल छै। ई देख सकै छियै, कते सुन्दर लागि रहल छै। देखियौ, कते बढ़िआँ लागि रहल छै देखैमे। तऽ बैस कऽ आरामसँ पीबू हर जगह। एहिठमा तऽ गोवा जे छै ने से बियरके लेल फेमस छै। एतऽ दारू, बियर एतुका रिचुअल्स जे कल्चर छै, स्पेशली हिन्दू सब सेहो, क्रिश्चियन सब सेहो, कल्चरके पार्ट छै ओकर सबके बियर। ओकर रिचुअल्समे यूज होइ छै सेहो बियर। तऽ एतुका लोकसब बियरके ज्यादा वैल्यू दै छै। अहाँके हर जगह दारू, बियर ऑलमोस्ट भेटबे टा करत। तऽ ई छै अहाँके। आओर विजिबिलिटी देख सकै छियै, एते ज्यादा छै, दूर दूर तक देखाइ छै। देखियौ, ई कते सुन्दर लागि रहल छै। ई पूरा सजायल छै आओर एहिमे अलग अलग डिजाइनके सजायल छै। जेना ई दुनू एक रङ्गके डिजाइन छै, अहाँ देख सकै छियै, ठीक छै। तऽ एतऽ देख सकै छियै बियरके स्टॉल, दारूके स्टॉल। ई कोन कोन ब्रांडके दारू छै ने, ओकर सबके स्टॉल। देखियौ, कते बढ़िआँ छै। ई पूरा सजा कऽ राखल छै। वाह, कते सुन्दर लागि रहल छै देखियौ। भैया, ये ब्रांड लॉन्च होने वाला है क्या आज यहीं? हो गया है। ये ब्रांड यूपी का है। अच्छा, यूपी का। हाँ, यूपी का है और वो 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 भी सब सब यूपी का है। सारा? ये विस्की है। अच्छा। वो वोडका है, वो जिन है और ये ब्रांडी है। वहाँ पे ब्रांडी है। अच्छा। ये वाह। सब विस्की है, ये जिन है। वाह। वो भी विस्की है, वो वोडका है। वाह, बहुत अच्छा। ये वाला दिखने में अच्छा लग रहा है। हाँ, इसे इसे कैसे बनाया गया है, पता है आपको? कैसे? The spotted one in just any vodka, just pretty in every crowd in this Himalaya Himalaya spring water से बनाया गया है और वाह। और कैसे हैं? एंड एंड नहीं। कौन से चावल से बनाया गया है It's इसको? made of the basmati rice. Basmati rice अच्छा, से बनाया बासमती हुआ है। Rice. It's made of the Yes. Basmati rice. And okay okay. The first time in India we have this started. Oh, No wow. one has it because it's made of plain rice actually. The vodka. Okay. The first time we have one more flavor for the saffron. It's today launching day na? It's for already this launched. Already launches, but So this is a Radico, we are sponsoring this. Okay okay, if it's sponsoring IFFI also. If you also. So this Okay. is Sangha. This is best single malt whiskey. Wow. Yeah. So It looks nice, like lighting, you know. So it's got the best bartender award for 2025 Wow. this year. So we have Jaisalmer Gin, Royal Ranthambore. Jaisalmer, India's This craft. is a premium gin what we have. Okay. It looks so nice. और सबसे अच्छा ये देखने में लग रहा है, देख सकै छियै। तऽ ई छै पूरा स्टॉल भाई चैनल लगे दारू के। हाँ, ऐसे ही नॉर्मली ब्लॉगिंग करते हैं। हाँ, टोटल। और एहिके बाद आगुओ छै लागल। ई रास्ता भऽ गेल बीच पर जाके। हेलो भाई, कैसे हो? ठीक है आप? देख सकै छी पूरा कते सुन्दर माहौल छै पूरा। और इम्हर बैसैके सेहो व्यवस्था छै पूरा। देखियौ कते बढ़िआँ लागि रहल छै पूरा। देखियौ, अहाँ सबके घुमा कऽ देखबै छी। और एहि साइड देख सकै छियै पूरा। ई सब भऽ गेल बैसैके व्यवस्था छै। एतऽ बैस कऽ जे ब्रांड आइ लॉन्च भेलैए ओहि ब्रांडके जे छै से दारू अहाँ पी सकै छी, ठीक। और सामने देखियौ ऊपर बहुत रास स्टॉल सब लागल छै। और अहाँ सबके ने आब बीच देखबै छी जाकऽ। चलो, आब अहाँ सबके बीच देखबै छी। बीच देखियौ कते सुन्दर लागि रहल छै। एतऽसँ नीचा उतरैत देरी बीच छै सामने और बोट सबमे सेहो जा सकै छी। तऽ हम जे छै से अहाँ सबके बीच देखबै छी। देखियौ, ई भऽ गेल नीचा उतरैके लेल, ठीक छै। और बीच देखियौ, बीच कते सुन्दर लागि रहल छै। सामने समन्दर छै, ई अरब सागर भऽ गेल अहाँके। और ई देखियौ, ई पट्टी पट्टी बनायल छै, तऽ हवा उठै छै ने, तऽ ई सब बढ़िआँ लागै छै देखैमे। जे सामने जे पीछासँ जे पट्टी सब देखा रहल अछि, ई सब बढ़िआँ लागै छै देखैमे। पूरा हवा तवा जे लागै छै, देख सकै छी पूरा पूरा। देखियौ कते सुन्दर सजायल छै पूरा, लाइट लाइट पूरा। और होटल्स छै बगलमे, ठीक छै। और ई भऽ गेल अहाँके पूरा अथी। और ई सामने छै समुन्दर। देखियौ, लहर आबि रहल छै, से लहर अहाँ सबके देखा रहल छी। तऽ मिथिलावासी, इएह छलै गोवाके ऑलमोस्ट हर बीच पर, हर जतेक बीच छै सब बीच पर जे छै से अहाँके जे छै से ई सब चीज अहाँके भेट जायत। ऑलमोस्ट हर बीच पर जे छै से फिल्म फेस्टिवलके लऽ कऽ जे छै से सजावट भेल छै। पूराके पूरा बीच जे छै से सजायल गेल छै फिल्म फेस्टिवलके लऽ कऽ। कोनो बीच पर जेबै ने अहाँके, तऽ इएह चीज देखै लेल भेटत ऑलमोस्ट। तऽ कतहु जेबै अहाँ जे छै से, तऽ सेम चीज अहाँके देखै लेल भेटत। आओर ई हम रिजॉर्ट जतऽ रुकल छियै चार्ल्स सर सङ्गे, तऽ ओहिके सामने वॉकिंग डिस्टेंस पर ई रिजॉर्ट छै। रिजॉर्ट छलैए जतऽ जे छै से अहाँके, जतऽसँ अहाँ आबि वॉकिंग डिस्टेंस 1 मिनट पर आबि कऽ ई देख सकै छी। तऽ औरो चीज सब हम अहाँ सबके देखायब, अहाँ सब बनल रहब अगला ब्लॉगमे। ई पूरा अनकट ब्लॉग छलै, एहिमे कोनो कट नहि छै। हम डायरेक्ट एक शॉटमे पूरा ब्लॉग लेलियै। तऽ एहने एहने चीज सब आरो अहाँ सबके मैथिलीमे देखायब, बहुत बढ़िआँ बढ़िआँ चीज सब। आओर अगला एपिसोडमे तऽ आओर बेहतरीन चीज सब देखायब। तऽ अहाँ सब बनल रहू। बहुत बहुत धन्यवाद।